रिसेंटली एखन बॉलीवुडके सुपरस्टार सलमान खानके फिल्म सिकन्दरके लऽ कऽ बात चलि रहल अछि। आब ओ किछु दिनमे रिलीजो हैत। ओहिके प्रमोशनके लऽ कऽ सलमान खान एकटा इवेंटमे गेल छलखिन हेँ, जाहिमे ओ बहुतो पत्रकार सब साथे बातचीत केलखिन। तऽ ओहिमे का किछु पत्रकार सब हुनकासँ पुछलखिन कंगना रनावतसँ जोड़िकऽ जे कंगना रनावत खास कऽ कऽ नेपोटिज्मके लऽ कऽ विरोधमे रहै छथिन, अहाँ नेपोटिज्मके लऽ कऽ की कहऽ चाहबै? सलमान खान कहलखिन, कंगना रनावतके बात हम नहि कहि सकै छी, ओ फिल्मसँ ज्यादा पॉलिटिक्समे लागल रहै छथिन, लेकिन हम अपन बात करब तऽ हमरा नेपोटिज्म बहुत नीक लगैए। आब कारण यदि हमर पिता इन्दौरसँ मुम्बइ नहि आयल रहितथिन ओहि समयमे तऽ आइ हम बॉलीवुड स्टार नहि रहितहुँ। ताहि दुआरे हमरा नेपोटिज्म नीक लगैए, किएक तऽ कोनो भी व्यक्ति असगरे सफल नहि भऽ जाइ छै, एहिमे टीम वर्क होइ छै, बहुतो आदमीके सहयोग रहै छै, चाहे ओ परिवारके होइ वा बाहरके होइ।